घर से निकलते ही कुछ दूर चलते ही रास्ते में है उसका घर। घर से निकलते ही कुछ दूर चलते ही रास्ते में है उसका घर। ये चोरापट्टी वाले, चोरापट्टी वाले। हाँ। की करै छियै? ये हम मछली उछली पिटलियै हन से भूसा सबके समेट के राखि रहल छियै। कहलहुँ फुर्सत में छी अखन? फुर्सत में हाँ, किया, कोनो काज छलै हन की? काज छलै ना, कनि चल भाई। कतऽ? अरे उएह हमर गहूँम छै लागल, तऽ गहूँमके कनि काटि दैतियै, बढ़िआँ रहितै। जे बोनि होइतै उचित, हम बोनि दऽ दैतहुँ, बुझलहुँ? बोनिमे लट्टा पट्टी नहि। कते गहूँम छै काटऽ के? अरे 1 बीघा काटू, 2 बीघा काटू, जते अहाँके सकरता हुए ओते अहाँ काटि सकै छी। अच्छा ठीक छै, लेकिन हमर घरवला अखन नहि छथिन, ओ नारियल बेचऽ गेल छथिन। ओ अबै छथिन तऽ हुनकासँ पूछि कऽ आ तब हिनका कहबै हम। बुझ, आब कखन अहाँके घरवलाके थारीमे से नारियल सधतै आ कखन एतै आ कखन अहाँ जेबै काटै लए गहूँम? आँय, तबे तऽ देखै छियै पछबा बढ़ि रहल अइ, खनखना रहल अइ गहूँम। आँय, गहूँम खनखना जेतै, शीश टूटि टूटि के खेतीमे गिर जेतै, फेर ओकरा समटनाहर कोइ रहतै? ताहिके चलते कनि चलितहुँ तऽ अहाँ काटि दैतियै। अरे दुनिया चलै है जतऽ 12 गो बोझमे एगो बोझ दै है, दै है कि नहि? हाँ। अरे अहाँ कहबै तऽ हम 12 गो में 2 गो अहाँके दऽ देब। 12 गो बोझमे 2 गो बोझ? हाँ, चल भाई, चलो। हाँ, बात तऽ ठीक छै, लेकिन एक बेर पूछि लेती अपन श्यासँ तऽ नीक रहितै। अरे छोड़ू ना, अरे श्या कोनो बुझत नहि, से कतऽ गेलै? कामे पर गेल हेतै। आँय, कोनो यहाँ फ्रीमे बैसै लए ओतऽ जेबै यै? से तऽ ठीक है, लेकिन अखने जाय पड़तै तऽ। हाँ तऽ चलू ना, आउ ना, इएह साइकिल पर बैस जाब, आउ। साइकिल पर? हाँ। तऽ हम केना छोट साइकिल पर बैस सकबै? अरे बैसू ना, एक बेर धक्का मारि देबै आ कूदि के अहाँ बैस जाब। की हेतै? कोनो गड़बड़ी थोड़बे हेतै? एके बित्ता के साइकिल छै पर कूदि के हम केना बैस रहबै? ओह, अहूँ जे छी ने झंझटिया आदमी छी। अच्छा ठीक है, चल तैयार छलै, चलो। अहाँ चलू, कहलहुँ बैस जाउ। धक्का मारि कऽ? हाँ, धक्का मारि के बैसब अहाँ। जा जा, हम छूटि गेलियै हम। जा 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 जा। गेलियै। ओह। तऽ हम केना बैठ सकबै? कहलहुँ ना अहाँके कूदि के बैसे के ही। हमरा कूदि के केना है? ओतबेरा साइकिल में नहीं होते, ओतबेरा साइकिल में। ठीक है, तऽ चलू। घिसियाइ तऽ चलत। अहाँ जेबै पैदल तऽ हमहूँ पैदले। चलो। चलब, चलू। पैदले। चलू अहाँ।